जय मिथिला। हम राघव मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज। बता दी हमरा पीछा में विभिन्न आदमी छथि, जनप्रतिनिधि हुए हुए सर हुए सब छथि। और आइ बता दी सर के विदाई समारोह कयल गेलै स्कूल पर। और स्कूल के नाम बता दी उत्तरमित मध्य विद्यालय सुथी धात टोल के सुथी पंचायत अंतर्गत पड़ैया। और आइ और जानी सर के 6 साल तन्ना बीतले स्कूल में और विभिन्न जानकारी सर के लेब। और एतऽ के आदमी सब छथि, हुनकर पुछबनि कि सर के कार्यशैली की छलनि, केहन सर के व्यवहार और स्वभाव छलनि। सर सबसे पहले मिथिला के बात पर स्वागत करै छी अपने। मैं इसको धन्यवाद देना चाहता हूँ। मैं 2007 में यहाँ आए हम, 7 में प्रभारी प्रभारी प्रधान पद पर रहे हैं। जो विकास हुआ, जो पढ़ाई लिखाई से लेकर मैं किसी पीछे नहीं हटा हूँ। इसके साथ साथ 36 साल में कभी मैं लेट नहीं आया हूँ। इसके बाद जो भी कार्य हुआ विद्यालय का समय पर, या कागज़ पत्र हो या जो भी हो, सब कागज़ पत्र कर करके टाइम पर हम पहुँचा देते थे। पढ़ाई लिखाई अच्छा, हमारा शिक्षक जितना है सब टाइम पर आते हैं, सब पर टाइम पर पढ़ाते हैं, टाइम पर घर जाते हैं। सर ई पूछऽ चाहै छी, आब अहाँके स्कूल तो छूटि सकैए, एहि स्कूलमे आब अहाँ नहि एबै तऽ स्कूलमे कोन एहन काम छलै ते हेड सर आब नया बनता हुनका कहबऽ चाहब? हाँ, एगो हमारा है कि बाउंड्री है। जिस समय में हम मुखिया जी से भेंट किए थे, मुखिया जी बोले हैं कि पैसा आएगा तो सबसे पहले बाउंड्री आपके सीजन में हम करवा देंगे, लेकिन पैसा नहीं आया। इसके बाद पैसा आया है तो फरवरी से काम शुरू हो जाएगा। सर ई स्कूल कैंपस के माहौल केहन छलै? बहुत अच्छा है, यहाँ सब शिक्षक अच्छा है, यहाँ ग्रामीण सब अच्छा है, शिक्षा समिति समिति है, ये भी अच्छा है। सर ई पूछै छी, आइ अहाँ विदा भऽ गेलियै और अहाँके तऽ एकटा काज शैली छलै ते आब तुरंत तुरंत बंद भऽ जेतै, आबै जाइते छलै, कते मायूसी अपना आपमे कऽ रहल छी? यहाँ हम देखे हैं कि यहाँ कोई चीज़ का दिक्कत नहीं है। यहाँ पढ़ाई लिखाई से लेकर सब चीज़ ठीक है। यहाँ टीचर भी जोग है, टाइम पर आते हैं, टाइम पर पढ़ा कर टाइम पर जाते हैं घर। सर स्कूलमे ते आब प्रधान अध्यापक बनता, हुनका अहाँ जाइ छियै की संदेश देबनि? हम यही संदेश दिए हैं बच्चे को कि टाइम पर आ करके टाइम पर अच्छा से अच्छा पढ़ाई हो। आ कभी कभी होता है कि खेल कूद प्रतियोगिता हम लोग कराते हैं, 26 जनवरी या 15 अगस्त को करवा करके हम लोग विद्यार्थी को प्राइज बांट देते हैं। सर ग्रामवासी तऽ अपने के एते प्रेम मिललै है और सम्मान मिललै है, ग्रामवासी के बीच अहाँके केहन व्यवहार छै? से ग्रामीण से आप लोग पूछ लीजिए, ग्रामीण हमारा तो सब चीज़ ठीक है, यहाँ से कोई दिक्कत नहीं है। जो विकास मद हुआ, जो विद्यार्थी का हुआ, जो भी स्टाइपेंड छात्रवृत्ति जो चीज़ मिला है, हम लोग टाइम पर सब चीज़ व्यवस्था किए हैं यहाँ पर। जी बहुत कोई बहुत दिक्कत नहीं हुआ। जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। बता दी एखन प्रधान आबै छला हमरा साथ जनप्रतिनिधि सब सेहो एतऽ छथि और हिनसो जानकारी ली तेहन हिनकर साल रहलै, तेहन समय सारणी रहलै। सबसे पहिने मिथिला के बात पर स्वागत करै छी अपने के। धन्यवाद। पूछऽ चाहै छियै हिनकर रिटायरमेंट भेलै, आब ई एतऽ ई राज सरनी छलनि तऽ हिनकर छूटि रहल छै, तऽ तेहन हिनकर व्यवहार छलै? राघव जी सबसे पहिले तऽ अहाँ मिथिला बातके धन्यवाद। हम यही कहऽ चाहब कि जे हमरा तऽ एहन एहन आदमी ईसब छलखिन कि इसकुलके जे किछु एहन स्थिति छलै, एहन एहन स्थितिपर लाबि देलखिन कि विद्यार्थीके या बाउण्ड्री चाहे किछु कलर कलर वगैरहमे या विद्यार्थीके कहियौ चाहे चाहे हिनके साथ जे टीचर छथिन हुनका सबके ई अपना रङ्गमे एहन रङ्गिकऽ एहन जगहपर लाबि देलखिन, ओहो सब टाइमसँ आबऽ लगलखिन। ई तऽ अयबे करै छलखिन। दोसर हइ कि एहि इसकुलके विधि व्यवस्था एतेक अच्छा कऽ देलखिन कि कहियो कोनो समाजके चाहे किछोके कहियो कम्प्लेन करैके मौका नहि मिललै। चाहे पोशाक योजना जे भी योजना होइ, सर सबसँ पहिले एहि टोलसँ सुखी 12 नम्बर वार्ड या 13 नम्बर वार्ड पड़ै छै, एहि वार्डसँ सबसँ पहिले ई अपना खजौली ब्लॉकमे जे भी इसकुलके माँग होइ छलै सबसँ पहिले ई कागज द्वारा पहुँचा दै छलखिन आ सबसँ पहिले माँग एहि इसकुलके पूरा होइ छलै। आब की उम्मीद छै? तऽ आब ई जा रहल छथिन नया सर, केओ हेड मैडम या हेड सर बनथिन तऽ ओ हिनका कार्यरत पर रहथिन कि नहि? उनको हम यही बात कहबनि कि जे आगे हमरा सबके शिक्षा चाहे ज्ञान दऽ कऽ गेलखिन या चलैके शक्ति देलखिन, ओहि हिसाबसँ अहूँ सब चलियौ, ओहि मार्गपर चलियौ। एहन कोनो समाजो एहन हइ कि कोनो अहाँके बाधा नहि बनतै आओर सुचारू रूपसँ चलैत रहतै आओर जनतोके सहयोग मिलतै। आओर हमरा सब तऽ छेबे छी, विद्यार्थियोके सहयोग मिलतै। जी, बहुत बहुत धन्यवाद। बता दी, हमरा साथ आओर एहि गाँव से आराम से सरपंच साहब सेहो छथि आओर हिनको से जानकारी ली सर के व्यवहार बारे में आओर समय सारनीति छलै स्कूल। सबसे पहिने मिथिला बात पर स्वागत करै जी। छी। जी, धन्यवाद। जी, पूछऽ चाहै छी, सर के समय सारणी आओर स्कूल के प्रति के नाम होइ छै, ओ केहन छलै? बहुत बढ़िआँ। इसकुलके जे सर जी छलखिन से टाइमसँ अबै छलखिन। बहुत बढ़िआँ हिनका देखरेखमे जे हइ ने, जतेक शिक्षक हिनकर सहायक छलखिन, सब टाइमसँ टाइम अबै छलखिन। सब बहुत बढ़िआँ समय देलखिन। ओहिसँ जे हइ ने, पूरा जनता सब हिनकर प्रभावित भऽ कऽ आइ विदा समारोहमे हुनका लेल उपस्थित छथिन। एखनो तक जे हइ ने, बच्चा सब नहि गेलखिन। एतेक स्नेह जे हइ बच्चा सबके साथमे हिनका छलनि गऽ। आ एहि रिटायर टाइममे तऽ सबके जे भावुक भऽ जाइ छथि, लेकिन हम इएह कहबनि, हुनकर शुभकामना करबनि कि ठीक छै, बढ़िआँसँ जे कोनो लक्षण किछो नहि लगलै आ बढ़िआँसँ सेवानिवृत्त भऽ कऽ जा रहल छथि। तऽ आब की उम्मीद करै छी? तऽ स्कूल तऽ ई बनेने छलखिन विद्यालय, उहे टाइम रहतै कि ओहिसँ बढ़िआँ आओर हेतै? नहि नहि, हम तऽ कोशिश करबै कि ज्यों ज्यों समय होइ छै, जे अयला गऽ प्रधानाध्यापक छी, ओहो जी बहुत विद्वान छथि आ बहुत बढ़िआँसँ व्यवस्था देखथिन कि जतेक ई कऽ कऽ गेलखिन आ ताहिसँ ओ बेसी कऽ देलखिन तऽ आओर अति उत्तम छै। सबके हुनको जय जयकार करथिन। इएह से साथमे हम एते समाप्त करब। कतहु ने कतहु देखऽ चाहै छी, लेकिन हमर शिक्षा व्यवस्था छलै ओ लचल भऽ रहल छै। बढ़िआँ व्यवस्था चलेगा। शिक्षामे कोनो कमी नहि छलैया। जी, बहुत बहुत धन्यवाद।